तरह मिठाई लए कऽ आबै ने, मिठाइके दोकान एतै देखै छियै। आब केना देतै नहि देतै, परसी खेतै तब ने लेबै। हौ। हाँ, कहू, की लेब? गमक से गमक आबै छै मिठाई, देख नम्बर बनेबै। लाजवाब छै। केना दै छै जिलेबी? जिलेबी लेब? हाँ यौ। ए गाजा में मजा लिया ना जाड़ा महीना के। हम गाजा में मजा नहीं लै छियै, खजे में मजा लै छियै। जिलेबी के दाम पूछू, जिलेबी के दाम कहू। जिलेबी 25 टका पौआ। 25 टका पौआ? हाँ। आ खाजा केना दै छै से कहू तऽ? खाजा अहाँके छै जे पीस 10 टका। 10 टका पीस? हाँ। आ गाजा यौ? गाजा 15 टका पौआ लेब, लगा देबै अपने। हमरा 15 टका पौआ? जी। लगा देबै। मन तऽ होइ छै पूरे दोकानेमे बाबू सब कुछ लिअ के साथ, मगर देखै जे छै ने तऽ मन आब की ली नहि ली। यौ, कहना तऽ छलै जिलेबी लए कऽ आबै लए। जिलेबी एक पुआ दए दिअ। जिलेबी लेब? हँ यौ, ताजा छै कि नहि छै? ताजा एकदम, अखन तुरंत जे छै से अथी मे से हमरा छाकबे ठहरल केलियै। बुझाय पड़ै छै। ठहरल? तऽ ई रस में डूबेने रहियै तऽ ठहरल नहि रहतै तऽ लरम रहतै। हमरा चाही कड़ा वाला जिलेबी, ताजा ताजा। ताहि दुआरे तऽ कहै छी गाजा के मजा लिअ जाड़ा महीना। गजे लेबै। बहुत बढ़िया लगै छै, एकर मजा लए कऽ देखियौ ने एकटा टेस्ट कए कऽ। टेस्टो करै लए देबै? हाँ, देबै। टेस्ट अखन नहि करै छै, बुझलियै? ओहो दए दियौ पौआ, एक पौआ जिलेबियो दए दियौ। चलू, ठीके छै। मगर खाजो देब एकटा, बेसी नहि लेब, एकेटा। खाजा एकेटा लेब? हाँ, एकेटा लेबै।